बाबू ये नाश्ता तास्ता खेलक ना? नहि खेने छै। खेलकै, दुनू समझी गेल सुतै लए। खेलकै केना के नहि, माय अरेस परेस के देना रहै, यहाँ तऽ चलि गेलियै मिल पर। ओ। तऽ की था भेटतै? अहाँ जान देखाबू ने। नहि, यहाँ बीड़ी सुपारी देबू ने बाबू के। खेलकै बीड़ी सुपारी, दुनू समधी जाके दलान में निठा से फोप काटै छै। बुढ़वा खेलकै कड़ा कड़ी भुजा अथी चूड़ा के भुजि देने रहै आ चना रहै। बाबू से खा लेलकै? तऽ नाथ न ताथ चौहिए लके एकदम। कहै छै हम खाबे नहि सकै छै चूड़ा, तऽ केना खा? बुढ़िया देलकै परेश। बुढ़िया देलकै परेश के, एते खेलकै। घीच लेना तऽ सरू सुरीरिये जखन देना। पानि तानि दए दियौ, पियास से बुढ़वा छटपट करैत हेतै। जा। जाउ ने, अहाँ देबू ने। है, जाउ ने यहाँ ओहिठिना, बाते ने बुझै छै। हम जाइ छी तऽ मेजबान आबै, एना आउ एना फलाँ कहऽ लगैए हमरा। ले। नहि। हमही पानि देखाबै छी बाबूके। जा, एकदम देखिए। बाबू, सुतल छी? नहि नहि, हम कहाँ सुतल छी? हैया गदा खूब खराब दै छी ने फोप काटे। बुढ़वा सुति रहल छै। ए, हमरा नींदे नहि होइ छै गे, की कहू? नींद नहि छै? कथी भए गेल? नहि भेलै। तबियत खराब छौ? नहि तऽ एकदम बहुत ले ने, पानि पीबी ने। फर्स्ट क्लास छियै। बाबू, पानि पी। नहि, एखन नहि पीबो। एकदम खाना छियै ने, कने खेला कहलियै कर लगबै छी। सब सुति रहलो, अंगनामे लिखा भए गेलो। पानि पी ले ने, तोरा अथी छौ। कथी छै? पानि राख तऽ पथरी ने। भए गेल ओकर ने, डॉक्टर पानि पी। हँ तऽ राख ने तू, हम पी लेबै ने। जो ने, सुति रही है बालो से बौआ ने। हमरा नहि नींद लगै, सीरियल देखबै कनि काल। अरे देख लिहा ओने जा। हे ले तऽ पानि से प्यास रहौ तऽ पी लिअ, हम जाइ छी। सबेर से सुतबही नहि तऽ फेर गड़बड़ रहै छै ने। जो ने तऽ। ले जाइ छी। जा नहि क्या नहि गेलियै, क्या बजे राति तक ई सब सुतै छै या नहि सुतै छै, थाह नहि लगैए। चढ़ चढ़ा कऽ खेल कऽ भागि कते फकराबै कतऽ अहाँ यौ। फेर राति नींद नहि हुअ देत। केना कहूँ जे फाँप काटलक हँ। हमरो आरके बूढ़ छियै, कहाँ रहै आ तकिया मुँह पर कऽ राखि दियौ। बने छै हरदम हँ हँ हूँ हूँ, एकटा नींद हुअ तऽ आरा खेने छै कि की खेने छै? आरा कहूँ लोक की केने तोरा चितंगा धए देने छै। खहै खहै नहि कतहु ने नींद हुए देतै। दाबल गेलहुँ यौ मर्दाना तन। सुतू, केना कऽ सुतू? हाँ, आ तू तू तेरे मार दीजिए हम या ए सब दियो पढ़ल। हम आबै छी। ए सुनू ने, ए एक मिनट एतऽ जाउ। कुम्भकर्ण सुति रहल। की कहै छियै, की कहै? ओ तऽ दुआरि पर चलू ने। कोइ कोइ हम आइ ओहि तऽ ने हेतै, की करे? आइ सुनू ने तऽ सुनू नित्य वीडियो भाइ। जाउ। आइ तऽ ने कहै छियै की? बजै सुनू ने, कनि धड़फड़ाइ आइ ओहि दिन आबू ने, गेट दम। ओहि दिन तऽ हम हार खुट खुट। नहि छै ओ तऽ, ओहि दिन आबू ने। ई तऽ की करबै? बेग बेग टूटि गेलै। हम ओही दिन आबै एहि दिना नहि हाथ नहि पार लगल। बड़ी बड़ी बोहरि छै, नहि ढुका सकबै। सब दिन बैठू। I want to go school. I want to go school. करी। कहलियै कि अहाँके देखलहुँ ने मच्छर काटै छल। नहि नहि, मच्छर नहि काटै छलै, बहुत बढ़िया दुनू समझी गप कर दे कहू, एकदम से खखरे जा सुनू ने। ओना नींद है नहि कहू तऽ। मोटका हँ। एते जोर से ठकर मारत न जे ओकरा कोई नहि सुतै छै। ताहि दुआरे हमरा दए दियै, हमरा भरि राति पङ्घरि पङ्घरि कऽ गप कहलियै दैते की? दैते छिता समधी के जे उठै के हेतै ने तऽ ओ तऽ सीटी मारतै कानमे, तू टाइम छियै। नहि, अहाँ जे सोचि पारै छलियै कथी खातिर से कहू। कहलहुँ आबल वएह खातिर कहलियै मच्छर काटतै की काटतै, पानि लेतै की लेतै, नहि लेतै बेचारा, तऽ कछमछ कछमछ कर छलियै ने। आब कोनो बात नहि। हँ? हँ? ओते सुति रहू ने तऽ। अहाँ कतऽ सुतब? तऽ हमहूँ हमर घरमे। अहाँ गोसार पर। तऽ की भए गेलै तऽ? तहन तऽ सब बढ़िआँ, तऽ ओहि दिना खखरा नहि दास लती खखरै कोकरैया नहि जाय के तते जोर से हाथियो न ओते कहि कऽ फौक काटै छै। ओ हे हो हे ओ बा, आदमी छै कि जानवर छै, था नहि लगैया। कते बात कहै छै। आ कठो तऽ कठो धागबो करैया। हँ, हमरा बुझाय आ हम कहै छलियै कि सब दिन भरि से हमरा सोचि पार लगे कोनो खुशखबरी खातिर, तऽ हम ओ बोहरे धंधा निकलै लए चाहै। खबरी बजे सबेर उठम, 4 बजे, काम छै एकटा जानो। अखनी उठल छियै तऽ कामे नहि होइया या चलू तखन ने, अखनी नहि सब छै उठियै। जरूरी बुझलियै ने, अखनी तऽ जे रहै खतम भए गेलै, बुझलियै? बालू साहब, आइ, आइ, सुनू ने भाइ, अहाँ तऽ की आब अहाँके बात पर हम फेर ई 12 बजे राति कऽ अंगना आयब हम। की भए गेल अंगना लिए तऽ? अखनी जब उठि जाय कुंभकर्ण तऽ देह हाथ तोड़ तोड़ि दे। ककरा तोड़ देतै? अहाँके। ओ नहि तोड़तै हमरा। अहाँके नहि तोड़ैया, देखते दुनू समधी समधिन के गप करै। 4 बजे, 4 बजे उठ कऽ उठम, काम छै कनी। 4 बजे उठब हम? अखनी कोनो काम नहि आ 4 बजे हम नौकर छियै एकर की नहि कही? कन्या सब गई, ई कने बात छै? ना, हमर बोली आ बदलि गेल। कथी बदलि गेल? बरू खाय जाइ लए छियै नहि देब ओकरो भगवान। उठा देबै, गपे सपे करबै, घुरे ककरा लगबै। उठा देबै? उठबैके जरूरी नहि करब, उठा दै छै। केहन छै बाबू? बुढ़बा के खाइयो ताइयो नहि देबै, कुछो नहि करबै, भगाइया देबो ने। क्यों की कहै छै? हम क्यों ओकरा की कहियै? आँय, कामे ने कहबै कर। हम ओते नीकसँ कहलियै मच्छर काटै छै कि माछी काटै छै, हमरा ममत लागि गेल। आ एकटा बेटी छै तकरा ममते ने छै, दया ने छै। आ हमरा देखलियै, कहलियै एते है यार, ई तऽ दोसरे दिमागके लोक छी। की भेल गे? नहि कुछो, एतऽ कथी मुर्खा के हल्ला करै छली? हल्ला नहि करै छलियै। तोर बुढ़बा जे अते अतने खाता न, अते खाइ छौ, बुझलियै? अते खा लै छौ आ भरि राति ओना एना ओ काठी ओना ओ काठी ओना। एके बाबू अपन तते खड़ा लैत रहै छै, नहि देखै छी कुंभकर्ण जोका रहै छै बुढ़बा के, एना ओसारे तोसारे ना सुतै लए आ कहै छै तब तऽ नहि अखनी हेतै। बोला लियै, नहि देखलियै ना? गेल रहखिन बुढ़बा? हाँ, तब बोला ना रहियै ना। आ बुढ़िया जाके गाले में सुति रहतै तऽ कथी, तऽ बाबे घर में सुति रहतै तऽ वही ना तऽ दुनू हम गोरा नहि सुति जाइ रहथिन। छियै ओतऽ, ओ नहि अंग्रेजी बाजा बाजैत रहै छै। ए, ओहो तऽ एकटा काल भए गेल छै। ले। हम नहि जेबै। चुटा लगा दिए। कहली ना बुढ़वा के। नाक में को नाम देबै लगबै हम। सब एकरा बुढ़वा के आदत व्यवहार सुति रहल ओकरा नीने ने हुआ देते। नीना नहि खाय, कनि कमे दवा खाय तऽ नहि हेतौ? 1.5 हाथ पेट तर ऊपर रहै छै दही खाय ले, दही खाय। बाबू के 1.5 हाथ पेट आते तर आते ऊपर। भात तऽ खाय छौ तोहर ससुर आ दिअ लगत टिप डाली। की करी? अते भात के हमर ससुर खाय छै? एते ने तऽ खाइ छै। अतबे खाय छै। तोहर बाप अते भात नहि खाय आइ छै। चलू सुतबै हम। अच्छा, नहि कते आइ बुढ़बे अते भात खाय छै की तऽ बुढ़बा भेलै, के नहि पेट भेलै, बुढ़बा तऽ एते खाइ छै। अते खाय छै बाबू, अते खाय छै कि ना? जब एहन देह हाथ छौ। जा सुतिए, टीवी देख। हम जाइ छियै सुतल हरा। नमस्कार, हम राम खेलान। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियोके, ताकि हमरो मनमे जे आशा छै, बहुत आश राखने छियै, दर्शक लोकिन सब हमरा पसन्द करैए, हमर वीडियो देखैए, आओर जे कुछ कमी बेसी भए जेतै ओकरा जरूर कमेंटमे लिख कऽ हमरा तक पहुँचा देबै, ताकि अगाड़ीमे हम सुधार कए सकै छी। आओर बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।